आलू के तरकारी आ हाथे पर के सोहारी बनेलियै हन। तऽ ताहि दुआरे कहलियै बाजार जाइ छियै, एगो बेलना लऽ लेबै आ तोरा बाबू लए डोरिया पेंट नहि छै, फाटि गेलै तऽ सेहो लऽ लेबै, तें बाजार जा रहल छियै। हँ आँय गे, एगो छौड़ा टुनकी वाला पता नहि ओ पीछा पड़ि गेलै हन। एतऽ नहि ओ गाछी जे छौ तिनकनमा वाला, ओतऽ जे छै से छियै। की कर गेलै? अरे टट्टी मारै रे, बजर खसुआ, रुक रे रे, बजर खसुआ रे, गुड़ी बचरा रे, कहिया कहिया हमर लोकर हौ आ दौड़ा हमर मोबाइल लऽ कऽ भागि गेलै रे। टट्टी मार रे, तोरा नीक नहि हेतौ रे, बजर खसतौ रे रे, बुढ़ी बचरा रे। बाप रे बाप, हमरा की करहो? बाप रे, हमरा 18,000 के मोबाइल छला, लऽ कऽ भागि गेल रे टाटी वाला रे रे, बजर खसुआ रे। बाबू हौ रे, तोरा भाग बजर रे, भागि गेल रे टाटी वाला रे। बाबू बाबू, अल्लाह का रे चकला रे, आब ने हमरा मोबाइल देत रहो बा रे, बजर खसुआ रे रे, नीक रहतौ रे। बाप रे रे, दे ने हमर मोबाइल रे रे टटी बा आ पकड़ रे टाटी वाला, हमर मोबाइल है, हमर मोबाइल है, पहिले हमर मोबाइल के छोड़ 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 बोल भगवान साहब, अब हम कोन रुपया करबै? टुनकी बा 18,000 के मोबाइल लो गेलै। जाइ छी हम, छोड़बै नहि, थानामे हम रिपोर्ट लिखबै ला रे। टाटी वाला रुक आइ। हमर टूट गेल कान के बाली आम के गाछी में, आम के गाछी में, ए हो लताम के गाछी में, आम के गाछी में, ए हो लताम के। हे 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 हे, के छियै, के छै? हे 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 हे, के छै, के छियै? केना घुस गेली? हे, बाहर निकलो, बाहर निकलो, बाहर निकलो। कथी सी सी कर लगल? हाँ हे, बाहर निकलो ना। हम कहले अहाँ बाहर निकलो। ए तो चुप जा, घर में घुस गेली। हल्ला नहीं करियो, हल्ला नहीं करियो। केना नहीं हल्ला करिए? हेने खाना मोबाइल ले भाई। हम केना मोबाइल लेबै? आवाज नहीं करियो, आवाज नहीं दियो। खाना मोबाइल बिक्री है, ले भाई। कहलू ई मोबाइल है का? हाँ, वो तो देखे छी। स्क्रीन टच मोबाइल है। हाँ। बुझलिए? हाँ। उटू से हो चले, उटू। उटू? हाँ, रंग बिरंग के गाना बजा। ये मोबाइल बिक्री है, ले भाई। मोबाइल नहीं, हम नहीं लेबै। कहलो 15,000 के मोबाइल है का? हाँ। हाँ। हट, हम नहीं लेबै। अहाँके ई नहि कहै छै 15,000 दैये दिअ। हाँ। 5,000 दऽ दियौ। एहिमे ढोरी छिले वाला गाना आवे है? ढोरी छिले वाला की, घास छिले वाला, खुरपी लऽ के घास जे छिले, कोदारि लऽ के तामै है कम से ओ गाना आ थ्रेसर जे होइ है, थ्रेसर हाँ। आ जैसे भुस्सा जैकले है, उहो वाला गीत आबै है कने में। ई सब अइते एहिमे? हाँ। तब तो उटू बड़ खोल देबै आ कहबै भुस्सा थ्रेसर वाला गीत सोझे धड़ाक सन चलि आयत। कहबै ढोरी छिले वाला गीत, धड़ाक सन चलि आयत। आ धनकुट्टी वाला? एकदम। ई गीत सब नहि बजै है कन तोर ससुर में जक जन किनबो जमीन, ओहि जे बैठेबो धान कुट्टी के मशीन, सेहो वाला इहो गीत। सब एहिमे अइतै? हाँ, सब गीत आयत। कहलू कि 5,000 में बेचबै, लेबै? हाँ, मतलब 5,000 रुपया नहीं है, पैसा छलै। काल्हि जाकर बाजार में ना 50 रुपया का मतलब बहुते सामान लेलिए, कोबी, बैगन, भिंडी, परोड़। आ ओहो सनी होय ना, पता है हमर घर वाला के ना रात के पेट फूल जाए है के। ओ। ओकरा दवाई। हे चुप चुप। अहाँके घरमे की घटल है, नहि घटल है, कोन साग सब्जी है, नहि है, कन कोन आम तीमन घटल है, कोन नीमक सब घटल है कन, से सब खिस्सा हमरा लग पसारे लगलू। अच्छा, से सब हैं? छोड़ू। घर वाला के की बीमारी है, नहीं है कन, ओकरा से सब पेट खिस्सा फूल हमरा जाए है तो ओकरा पेट दवाई फूल सब जाए दिन है के दे पड़े है, तो घर में तो पैसा नहीं है। छोड़ू गप, छोड़ू घर के खिस्सा सब जे पसरनाइ एतऽ छोड़ू। आ कहलू मोबाइल लेबै तऽ लिअ, जल्दी लिअ, बहुत बड़का ऑफर है कन। 15,000 के मोबाइल 5,000 में हम दऽ रहल छियै, लऽ लिअ ने। 5,000 में? हाँ। नहीं, 5,000 में नहीं। लऽ लिअ, हे। 5,000 में नहीं। ओते पैसा नहि है। चलू चलू हटाउ, अहाँ लिअ, हम 2000 आओर छोड़ि दै छी, 3000 मे लऽ लिअ, 3000। 3000? हाँ। नहीं। लऽ लिअ ने, लऽ। 3000 में नहीं। हे देखिए हे। नहीं। तो छोड़ि दियौ, जाइ छी। सुनू ने, कहली कि हम 300 रुपया अहाँके दै छी, है हमरा लग बचल, ताहिमे दऽ देने दियौ। ओ नहि बेचब, नहि बेचब। 300 मे तऽ हम एहिके बैटरी खोलि कऽ बेच देबै तऽ हमरा 300 रुपया भऽ जायत। कहली का तऽ कथी कहै नहि, 300 मे तऽ 500 मे दऽ दियौ ने। ओहिमे यूट्यूब है ना, कहलियै ढोरी छिलैवला गाना आओर दै। ओ केहन घरमे फँसि गेलहुँ से नहि जाइ ने। 500 मे दऽ दियौ, 500 मे। बाप रे बाप, ठीक है, बहिनी पहर लाओ, ल बहिनी पहर लाओ। बाप रे बाप, बेकार एहन एहन घरमे घुसि गेलहुँ हैं। 5000 नहि दऽ पाबै है कनि मोबाइलके। है लहु ने कि गिनै छी, दिअ। हे, एहन बेसी पैसा होतै तब। बेसी कतऽसँ देबै हैं? गिनेके तऽ रखनिए छै 500 रुपैआ, बात हम करै छी। दबाइ लए रखने। वाह, आइ एगो पौआ दारू के दाम निकलि गेलै। जाइ छियै मजा से एगो पौआ पीबै आ ठाठ से एकदम स्टेशन पर सुति रहबै। देखियौ, इएह टटीरा जे छै से हमर मोबाइल लऽ कऽ भागलै। चोटा हरामी, इडियट, नॉनसेंस! हैं, तुमको मैं कहाँ कहाँ नहीं ढूंढा। हैं, खत्ता में ढूंढा, गाछी में ढूंढा, पोखरी के भीड़ पर ढूंढा, हैं, खत्ता में ढूंढा और छोटका तुम इस अंगना से निकला है। आ मोबाइल जे हम छिल्लो पकड़े आयल तऽ हमरा उठा के गर्दन पर चढ़ देलक। ये। हमरे फाइट मार के भागल। एकरे या चश्मा छियै, ई टोपी। अब ये मेरे हाथों से छूट नहीं सकती है, क्योंकि लाल टोपी और 5 रुपया वाला चश्मा जो दुर्गा पूजा में धिया पुता के चिल्का खातिर उसके माँ बाप खरीदता है। हैया। चश्मा लाओ, चश्मा लाओ। आइए, अहाँ ना के जे छै से अहाँके के छी? हमर कोई पकड़ा नहीं गया। है। पकड़ा गया। आँय? हमर कोई नहीं है। तऽ अहाँ ना आयल रहे? एकरा हम नहीं चिन्है छियै। हमर मोबाइल लऽ कऽ, हमर देखै छी, मोबाइल लऽ कऽ भागल हन। 18,000 के हमर मोबाइल छै। खलास। बाप रे। हम नहीं देखलिए। तुम चोर को पनाह दिया तुम अपने घर में, हाँ? नहीं, हम नहीं देखलिए। तुमको ये मजाल! क्या घुसिया रही है? क्या घुसिया नहीं, रही है? कुछो नहीं। क्या घुसिया रही नहीं, है? कुछो नहीं। इधर आ, जल्दी जा। सर जी, अहाँ देखलियै हमरा चोरी करे? देखलियै? ए, ढोरबा हवलदार के चंगुल से आज ना कोई छूटा है ना छूटेगा, बुझा कि नहीं? डोर का कितना भी मजबूत ना हो, लेकिन मैं उसको टूटने नहीं दूंगा। रे टटीवा, उ ने देखलक कत कत। जाउ सर, अहाँ ओकरा पकड़ै छी, ई असला चोर तऽ भागै छै। घसका के रखो ना। हैया यौ सर, इएह हमर मोबाइल छी। आ। ये बचिया ला, शरम न होल जे हमर मोबाइल लऽ कऽ रखने छी गे? छियो छियो छियो। बाप रे बाप, हम ओकरा से 500 में किन लिया। जल्दी जा। ओकरा से 500 में किन ली मोबाइल हम। सर। पूरा तुम्हारा ही लग रहा है। हाँ, एगो चीज अहाँ सुनियो, के कहै छै हम 500 में खरीद लिए हन? हाँ। आ एकर दिके धोछिया, 18,000 के मोबाइल तू 500 में खरीद लिए, लाज शरम नहीं होइ छौ? हाँ। Idiot! Nonsense! I hate you, don't touch me! तुम जो है चोरी का मोबाइल काहे खरीदा? हमरा की पता कि चोरी कर, हम कल लेकर मोबाइल जरा खरीद लेलिए। देखो, चोरी का सामान खरीदने वाला बहुत बड़ा अपराधी होता है। तुम काहे नहीं बात पूछता है क्या? हाँ? चकमा ढोरबा हवलदार को नहीं दे सकती है तुम, इडियट! एकर जे लाज नहि छलै? हाँ, जे 500 में खरीद लेलखिन। ऐसा मैं सजा दूंगा, बुझा कि नहीं, कि नाना याद करेगा, दादा याद करेगा और मौसा तक भी याद कर लेगा तू। सर जी, हमरा छोड़ि दिअ। सर, जिंदगी भर जे छै से एकरा जेल में सरा दे में एकदम जे छै से चक्की पीस। ऐसा ऐसा दफा नहीं, छोटा मोटा दफा नहीं लगाऊंगा। 750 ग्राम, 125 ग्राम, 150 ग्राम सब बटखा ला दूंगा इसके शरीर पर कि जिंदगी भर जो है केस लड़ता रहेगा, लेकिन ये छूटेगा नहीं। सर, तऽ ई हाँ, ने घुस छूटे, गया। ओकरो उ जे मोबाइल चोरी के खरीदलक तऽ ओकरा मौगी के छोड़, ओ मौगी के सजाय हम दिअ। कल ओकर मोबाइल है। क्या? हम कल ओकर मोबाइल कर लेलिए हम। देखो मैडम, आप भी अपराधी हैं, बुझे कि नहीं? हम कोनो अपराधी चोरी का सामान लाया, आप खरीद लिए तो अपराधी हुए कि नहीं हुए? हमरा की पता कि चोरी के मोबाइल ये आपका मन था तो से को कहते। ई बात है ने, मैं कहै छी, मैं अपने बाप को तखन कहते। मोबाइल चोरबै छिनली भागली तखन मैं के बाप के चट्टा कहीं का मैं या बाप। चोरी तोड़ देगा। सर सीना के बत्ती नहीं है तोड़ तोड़ के मार तोड़ दिया बढ़िया हड्डी पर कबड्डी खेल जाए। सर मारो। गोली मार दिया, मार दिया, मार दिया। अरे गोली अभी नहीं है इसमें, और जब तक ऑर्डर नहीं देगा मैं कैसे मार सकता हूँ? नहीं, हमरा मार की दिया। कहि रहल छी जे गोली नहीं छै? बिना ऑर्डर के मैं छोड़ दूंगा तो मेरे ऊपर दंड जुर्माना एसपी साहब लगा देंगे। अहाँ की जाने गेलियै सर जी, हमर मजबूरी की है कना आपको। मजबूरी? क्या मजबूरी है? क्या मजबूरी है बताओ? की बताऊ अहाँके, अहाँ तो तखन से मारने छी हमरा, एको बेर मजबूरी के बारे में पुछलियै? क्या है मजबूरी बताओ। हमरा साथे केहन केहन बड़का घटना घटि रहल है से अहाँके पता नहीं है सर जी। ये कौन कौन घटना है बताएगा तब ना हम पूछेंगे। बतबै छी सर और जी। चोरी करने का क्या कारण हो सकता है? बतबै छी, उएह बात बता रहल छी। सर ई की बता तो? बाबू मैं के छोड़ देलकै सर जी। चुपिए, हाँ। बाबू मैं के छोड़ देलकै, मैं बाबू के छोड़ देलकै, आ ओहिके लायक के हम अनाथक जिंदगी जी रहल छी, अकेला जिंदगी बौआ ढौआ के कतौ रहै छी। ककरो मोबाइल चोरी कऽ लेलहुँ, ककरो पर्स चोरी कऽ लेलहुँ, आ उएह से हम गुजर काटि रहल छी सर जी, गुजर काटि चोट्टा रहल कहीं छी। का, तो ये काम करेगा तुम? किसी का चोरी कर लगा सामान हैं? ये शौक है तो मेहनत करो, ईमानदारी से कहीं कमाओ खटाओ और तब जो है और जो मोबाइल कि चोरी का धंधा, क्रेडिट खराब हो जाएगा, जिंदगी झंड हो जाएगा, बुझा कि नहीं? आ चोर का नाम यहाँ चिपका रहेगा माथे पर कि ये चोर है, डकैत है। यौ सर, कथी अहाँ जे छै समझाबै छी लऽ Shut जाउ। up! बच्चे का हाथ फिसल गया, आय मन डिस्टर्ब हो गया तो मैं समझाऊं नहीं? मैं समाज सुधारक हूँ, इंडियन पुलिस थोड़ा हवलदार बीच में डिस्टर्ब करती है, इडियट कहीं की ना। सर, तुमको भी दफा लगाएंगे। ना सर। हाँ। नहीं सर, हम कुछ नहीं हाँ, केलियै। सर। नहीं नहीं। 150 ग्राम, 250 ग्राम, सब जाने कि 750 ग्राम, सबका बटखारा वाला जो है धारा आपको लगाएंगे, हम छोड़ेंगे नहीं। नहीं सर, हमरा माफ कर दे, हम नहीं आदमी से कुछ नहीं किनबे। ये आपको चोरी का माल दिया, आप खरीद लिए। नहीं नहीं। अपराधी हुए कि नहीं हमरा हुए? नहीं छलै मालूम। चलो, चल, तुमको मिले जाएंगे। हाँ, छोड़ दू। ए चलो। सर जी, गलती किया है तो सजा काटना पड़ेगा। कान ये हमारी पकड़ै मजबूरी। छी सर जी। सर जी, हमरा छोड़ दू। आइ के बाद नहीं करबै चोरी सर जी, कान पकड़ै छी। और मुजरिम यही कहता है कि मुझको छोड़ दीजिए, आय? मुझको छोड़ दीजिए, लेकिन मैं छोड़ूंगा नहीं, क्योंकि पिछले बार मैंने छोड़ दिया था एक मुजरिम को तो सस्पेंड कर दिया था मुझे। कभी भी हमको प्रमोशन नहीं हुआ, ऊंचा पद नहीं मिला। मैं चाहता हूं कि भितनर गुंडा को पकड़ के ले जाऊं ताकि मेरा प्रमोशन हो जाए और मैं हवलदार से जमेदार बन जाऊंगा। ए चल चल। जाने दे। चल ना। नहीं ना, सर, चल ना। हाँ, मोबाइल खरीदेबै बड़ मन लगै नहीं छै। सर, हमरा छोड़ Idiot दू। कहीं। सर जी, हमरा माफ कर दिया। अगली बार ना चोरी के मोबाइल हम नहीं लेबे, चोरी के मोबाइल से हम कुछ नहीं लेबे। ठीक है, तुम कहती है तो मैं छोड़ देता हूँ, लेकिन आज दिन के बाद चोरी के माल नहीं खरीदना। ना। वो बहुत बड़ा अपराधी हम होता काम है। करै छी, हम नहीं खरीदबे। आई दुआरे मैं छोड़ दिया कि अगर तुमको ले जाता तो तुम्हारा से कंता घर पर अकेले बैठ के, अब से हमको नहीं देखा जाता। सर, ई की हमदर्दी देखबऽ लगलियै? लऽ जेबै ने, एकरो सजाय देबै। ये सजा तो मिल गया ना? हाँ। मोबाइल आपका मिल गया। साइलेंट रहिए, साइलेंट रहिए, इडियट नॉनसेंस। माथा में देता है हमेशा टेंशन, काम कर रहा है नहीं देख रहा है तुम। लाओ सुराग, लाओ सुराग, लाओ। लाल टोपी और 5 रुपए का चश्मा। चश्मा क्या किया? चश्मा तऽ अहाँ लेलियै सर। ओ भैया, ठीक, ठीक है, ठीक है। चलो, इसको लैब में भेजेंगे और तुमको जेल में भेजेंगे। चलिए। देखे सब्सक्राइबर बाबू, आए आजकल का धिया पुत्र कितना अब बदमाश होता है। आए ये मैं बाप छोड़ के चल गया तो नीक संस्कार सीखेगा, तुम इस तरह ढालेर हो जाएगा, चोरी का धंधा सीखेगा। आए चोट्टा कहीं का। चला तो जे ही बच्चा गलती किया है से गलती आप लोग नहीं करेंगे, बुझे कि नहीं बुझे? बच्चों को पढ़ाइए लिखाइए, नीक शिक्षा प्राप्त कीजिए और होशियार बनिए।